ए सुनै नहि छियै? हमरा कहलियै? हँ। कथी कहै छियै? पेट बड गुरगुराइ है। कुछो होइया? रातिमे जे माछ खुएलियै, उसार कबै अरै गेल बुझाइ है। एने मारे है, ओने मारे है, खाना खाना के मन करे। झड़ा नहीं फिर लिया से? नहीं फिर लिया। तऽ फिर लूगो ना, तै पर ना होई। फिर लेबै ना तऽ पेट शुद्ध भऽ जतै। सोचे छियै टॉयलेट में फिरू, खेत में फिराओ। हाँ, ये टॉयलेट में फिरबै तऽ हद भरि जतै आ चौरी में जबै तऽ अभी खेती पाती के दिन है, साँपो गुजर के डर लगै छै आ तै पर से बहरा में झड़ा फिरनाइ मना कइले। फाड़ने जाए, अब की करबै? कोनो उपाय तऽ लगाए पड़तै। एना करे ने, कथी कथी में तऽ कऽ लै छी ने। एकटा बात कहू? नहि होइए ने तऽ पनिएमे झाड़ फिर। बड़ निमन, पनिए लाओ ने। नहि। ओने साफो नहीं करते। टॉयलेटो एने नहि। टॉयलेटो नहीं भरते। आ पन्नी में यहाँ सेफ्टी से झाड़ा फिर होतै। ला। हम पन्नी लेके कनी व्यवस्था जल्दी करू। बाबा। छोटकी मछली मारि देलक हमरा। बाबा। आ, आ, मर जा, जल्दी ला ने। बाप रे बाप, केहन पाद पौधी है। सार जाई घर। बुझाइ बास मछली, बसिया मछली देल रहलै बुझाइ छोटकी। ठीक है। उठाउ ने। ए, कतऽ चलि जा, टॉयलेट के छै, हम देख जाइ छी। एकरो की भऽ गेल? एते लोक माछ मछली खाइ है, कुछो नहि हुए आ एकरे पेट झरै छै, गाँड़ि झरै छै, सब दुख बुझाइ छै एकरे भऽ जाइ। लोक हफ्तामे तऽ 7 दिन सबके खाइ आ हमरा दुइयो दिना भऽ जाइ है तऽ घरमे एकरे रहै छै पेट झरै। केहन पेट है से। ये भेल ये, बाप रे बा, टॉयलेट करी है, झाड़ा फिरी है कि ओहि धन खेती कटी छै। ये नहीं भेल। हम गेट पर लोग सबके बाट देखी छी, कहूँ कोई घुस नहीं जाए घर में। लिअ। के तैया के तैया के कते मक्खी छी के दीदी, के दीदी के ढोरिया साफ खैले छियै। इस, एना करू ना। आह। ये बैठी छी कथी लागी? उठ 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 उठ। कैला? ये फेंक के आओ ना, वो निकाले से वो बा। अहाँ फेंक दियौ। हम जाओ फेंके, अहाँ अपने हाथे जाओ, सियाने हाथे जाओ जाओ। नहीं है, अहाँ जाउ। मारे मक्खी, ये जाओ ना, लोग देखते तो कथी कथी लटकोई नहीं, ये जाओ ना ऐसे। लोग कथी तऽ कथी ये बोलल। छिया के मक्खी, जाओ ऐसे नहीं बाबा। हमी जाउ। ये दीदी के दीदी। जाय बेस, बड भारी, लऽ जाउ ने। ए, भारी नहीं रहत? 2 किलो से कम हब। ये छिया के छिया वहाँ चल, 1 महीना के पेट में जमा कइले, बाप रे बाप। पेट लेकिन साफ कऽ देलक। ये जाओ जाओ जाओ। छोटकी घर मछली। बुझाइ छी गंध से फाड़ले जाइ हो बाबू। ये दीदी, ये दीदी। हे, बसिया जे बचल है, कनि ओकरो गरम कऽ देब, ओ खबे जलकै आ फेर एकटा खइले छी तकरा ठेकाना लगा के आउ पहिले, हट। की बात रे, साँपो पे के? नहि। कह ना, की बात? कथी ना टके लगै छी तू? आब ई कहानी जे कहबो काका तऽ 2 घंटा लागि जेतै। दूर रे बुढ़बा। छोड़ि देबा, जा, तोर कोनो काम ह? तो कह ने, ई कथी ओहिमे से बात कह ने कनि जे छै। आ छोटकारी में तोरा कहि दै छियौ। ई एगो सनेस गुटपा आ ई हमर छोटका दियार विदेश गेल रहलो। हाँ हाँ हाँ, पूरा खेला ना। हाँ। हाँ। से अले तऽ कहलकै भैया काल्हि अलो? हाँ। ओ तऽ कतार की मलेशिया गेल रहो? हाँ, तऽ काल्हि अले तऽ वही हमरा सनेस देलक तऽ घरे ले लिअ। तऽ घरे तऽ हमर प्राणी एकदम फायर, ओकरा जोरे पहिले के लड़ाई। ओ वही बाजी जे भेल रहौ मारा पीट दुनू भाई के। हाँ। खेत के लागी। हाँ, वही दुआरे उ मोगी कहे है ओकरा दूरा के एगो कुछो ईट से लग के सुई तक कोनो भी चीज होए नहीं लाबे, जेहने ले लिए तेहने ले जाओ कह के पठेलक। आ उहो हाथ में नहीं छुआ देलक काका। देखै अरे छौ? प्रसादी सन चीज हाथ में छुआ देलकौ। अब की करिए, जाइ छी दऽ जाय ओकरे ओहे जाइ छियै, की करिए से कह ना। ओकरा घरे फिरता कर जाइ छी। आ कोई जे भेटतै तकरे दऽ देबै, आब कथी करबै? सुन सुन ना, वो कनी ई चीज लोग गुनाह समझतो, दोसर दोसर ढंग के बात कहतो। तोहर तऽ भाई हो ना रे। से तो रे, हाँ। ओकर कोई नहीं है, तोहर तऽ भाई हो ना। हाँ हाँ। तब तोरा तऽ ई बात के फेर ओकरा फिरता कर देबै से बढ़िया। अब हम कथी कहियो आब? ए तऽ काका अपने रखथिन। ला, ई काल्हि के ला ना, ई काल्हि के ला ना। नहीं तऽ एनाहिते लऽ लिअ, ई रॉड सहित लऽ लिअ, इहो इहो काम लागि जाय। अरे तऽ ओहो नहीं छुबो तऽ। हम नहीं छुअब, नहीं, हमर ओना नहीं मौगी होतो, ओना नहीं होतो। तो प्रेम से नहीं अथी करै छै, हमरा निकाल के दे। नहीं काका, हमरा शर्त लागल है, घरे फेर मारत हमरा। क्रिया शपथ भऽ गेल। हाँ। हाँ। ओ केना जान लेतै से कहता? आब उ की कहियो, ओकरा मालूम रहलै कि गुटपाक हमर भाई लेने रहलै, हम ही कहलियै ना, उखड़ि गेलै। उखड़ उखड़ काम नहीं करब, भले लऽ लिअ अपने। अच्छा रुक, अब अब कहै छै तऽ तोहर बात कनि हम मानि जाइ छियै। ओना तऽ आब अनक ओ छौड़ा हमरा कहलक कने, आ देखी हमरे साइड में ओकर घर। हाँ। आ हमरा एको रति निकलक हाँ काका देखनी प्रसादियो लाला, आ देखी तोरा कते माया ममता आँय? अरे ओना तऽ हमर मन तो नहीं। दीते निकालि के तऽ बढ़िया छलै। नहीं, एनाहिते लऽ लिअ। आ बुझि गेलहुँ बस, सब बात तऽ हम कहबे केलियै अपने। कनि कनि एने आने गंदा तंदा ये बुझाइए, महकै छै रे। जनबे करै छी कोन गाँव में अपना सब बैसल छी। लिअ लिअ, सब ओहने है, गंगे नहेने है। ए घरवाली के नहीं कह दिया ही जे काका के दऽ देलियै। नहीं, आ काका हे, ई जे गुटपाक जे छै ने बड मीठ, कनि एकदम अस्थिरे अस्थिरे खाय तऽ शरीर के खराबी कर सके काका। हे, माने मतलब धीरे 2 दिन होई, 4 दिन में होई, 5 दिन में होई। हाँ, हाँ। ना कि एक दिन में नहीं खाए। हाँ। आ, ठीक है, आ देखिए निकाल के ता। काका कनि घरे में जाके निकालथिन, जाओ हमहूँ कनिका आब चललहुँ, प्रणाम। आब हमहूँ खुश। ता, कनि हम देखै छियै, अहाँ घर ही लऽ जाइ छी बल्कि ठीक रहतै। आ किनका ई छोड़ा ई लाठियो हमरा केला दऽ देलकै ओ का आँय? आ, अब घरे अथी आइए चेके कर लीतियै कनि केने है। महकै छी एते, हमरा तऽ किछु नहि पुराइया, गंदो नहि। आँय? ठेंगा महकै छै, ई केना महकै छै? ए। अरे बाप रे, दुर्गंध गन्हाइ छै। ई छोड़ा कथी हमरा अरे बाप रे बाप, हैं? ए, अरे सार रे पतित रे, ई तऽ गुह आनि के धऽ देलक हमरा लगन रे। रे बेईमान रे, हम ही तोरा देखल छलियै हुआ। चल आइ कोन बपहिया आबै छौ काम तो या आइ गाँव में, गाँव में या तो अब तोरा हम देखबै छियौ। ई कहता ई गुह के ढेबरी हमरा दऽ देलक। अरे पतित का के ए कतऽ गेली? आउ। की कहै छी, चलि अयलियै? हाँ। आइए। हाँ। निमन से फेंक लिअ। बड निमन से फेंक जाइत रहलियै। हाँ। बीच में एगो काका भेट गेल, उ घरना काका। घुरना काका? हाँ। आइए तऽ देखल कोई तऽ कथी कहल? तऽ ओ बड्ड अथी कहलक कि बौआ कतऽ जाइ छह हाँ तऽ हम कहलियै अपन सब कहानी कहलियै हाँ तऽ काका बड्ड खेखने लगलै कैला मतलब बौआ हमरे दऽ दे तऽ ओ बुढ़वा कथी करते लगे उ तऽ हमहूँ सोचलियै कैला नाश करू हाँ दऽ देली बुढ़वा काका के ये देखलकै कि नहि हाँ निमन कैली ना आ ये तऽ केना यहाँ काका के दऽ देली अपने मंगल के वो ओकरा नहीं होती मालूम कि मैं कथी से पन्नी खोल के देखलकै ह से तो हम नहीं देखलियै हम तऽ देलियै हाँ। खाली काका बड मीठ है कनि अस्थिरे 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 खाय कहलियै दाइ गे दाइ हे अहाँ टेंशन नहीं लिअ आब जे है बसिया माछ जे है हाँ खबै ने हाँ आब जे हगबै ओ बान्हि के प्लास्टिक में अहाँ अपना काकी हुए लऽ जाए जे नहीं से नहीं बात एक तो ओहि बुढ़वा के ठकि लेलियै कथी होती कैसे नहीं सोच के हमरा अब तो घर ऊपर आके देबै ने तऽ यहीं फिर छौ रे भाई हमरे जी का करबह टॉयलेटो नहीं भरतो और नहीं खेतो में से बच जे